आज बोली बढ़िया नहीं रहने के कारण बहुत घर में प्रेम नहीं है। कहीं सास पतोह में झगड़ा, कहीं पिता पुत्र में, ननद भौजाई में, गोतनी में, गोतियारी में, जतियारी में, यड़ियारी में, भैयारी में, बड़ियारी में। बोली की झगड़ा। सास केकरा कहै छै? सास सास ओकरे कहै छै जब पुतहु सांस नहि लिअ दै छै। एखन सास तऽ पुतहु के प्राण घींची लै छै। तब बापे बियाह करलको, मोटर साइकिल नहि देलको, मोटर साइकिल नहि देलको। ओ सास के जमराज छै। बहुत जगह सुनने होबे दीदी, एक बार जान लो, उ बुढ़िया वह पुतहु के कच कच करे रहे, बेचारी दवाई पीबी मरी रे दीदी, दूटा बच्चा ओकरा केना रहते। जे जय सास न पुतहु के रात दिन कच कच करे, उ सास नहीं के जमराज छै। सास को चाहिए पतेहू को बेटी समझे, प्यार से बोलना चाहिए। ये तो सास की बात है। यखन पुतहू जे धरती पर अयली छै बीए फाइनल, बुझो वहाँ सासुअक लहू पीबी। यखन पुतहू हेलो